करै छी कि अहाँ सब बहुत ही बढ़िया रहब। आओर छठिमे छै जते भी भाय बिहार से बाहर रहै छी, सबसे पहिले तऽ छठि पूजाके ढेर सारा शुभकामना अहाँ सबके। और बहुत दिन के बाद हम यार लाइव एलियै हन अपन यूट्यूब चैनल पर। तऽ पहली बार हमरा सबके लाइव में देखैत हेबै यूट्यूब चैनल पर। और जे सब देखै छियै ओ सब शेयर कऽ देबै और नीक नीक कमेंट करू, ताकि हम सब बढ़िया बढ़िया वीडियो बनायब अहाँ सबके लेल। और एकटा हमर बढ़िया वीडियो आयल हन मैथिली में और हिंदी मैथिली सब फिट छै, जे अहाँके छठ पूजा पर छुट्टी पर छै। तऽ अहाँ सब जाके यूट्यूब पर सर्च मारू और ई लाइव के अहाँ सब देखै छी तऽ जरूर शेयर कऽ देबै। और कुछ और हाँ, चैनल पर अगर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब करना बिल्कुल नहीं भूलबै। कमेंट और लाइक तऽ जरूर कऽ देबै वीडियो के। बहुत मेहनत करै छी अहाँ सबके लेल और नीक नीक कंटेंट लाबैके कोशिश कऽ रहल छी। बहुत जल्द बढ़िया बढ़िया वीडियो अहाँ सबके बीच एतै। अखन हाल फिलहालमे हमर सबके वीडियो एलै यऽ छठिमे छुट्टी। ई एगो बहुत ही अच्छा वीडियो छै, स्क्रिप्ट भी बहुत बढ़िया छै, जेकि जते भी भाई बाहर प्लान मतलब करै छथिन, बाहर रहै छथिन, तऽ ओ कंपनीमे रहै छथिन, तऽ सबके रहै छै कि भाई गाँव जाइके छै, छठि नजदीक छै, छठि महापर्व छै, और सबके मन छै आ सबके पता छै कि छठिके दिन घरमे, चाहे हमर घर हुए चाहे किनको घर हुए, जतेक ज्यादा ओतेक आनन्द आबै छै पूजामे छठिके समयमे जी। तऽ छठिके समयमे जतेक ज्यादा गेस्ट सब रहल, जतेक ज्यादा आदमी रहल, ओतेक मतलब बढ़िया लागल देखैमे छठि, अपन सबके बिहारके जे शान। और अहाँ सबके इएह पर रिलेटेड बहुत अच्छा वीडियो लऽ के आयल छी छठिमे छुट्टी, जेकि अपन यूट्यूब चैनल पर छै। अहाँ जाउ यूट्यूब चैनल पर देखियौ। आइ बहुत दिनके बाद लाइव एलियन, लगभग 1 साल होइवला छै। और इएह उम्मीद करै छी कि वीडियो अहाँ सब देखू, नीक नीक वीडियो बना रहल छियै। और अभी लगातारमे अहाँ सबके एते वीडियो लगन स्पेशल बहुत जल्दी आबैवला छै, काज ओकर जारी छै। आ वीडियो में की कमी रहै है हमरा आरके वीडियो की वायरल नहीं हो रहल है, तऽ अहाँ सब जब तक सपोर्ट नहीं करबै तब तक कोनो वीडियो हमरा आरके वायरल नहीं भऽ रहल है। आइ लगभग 2 साल 2.5 साल से हम यार काम करै छी, लेकिन 50 100 ऐसे ज्यादा दू व्यू सौ जेबे चारि नहीं, सौ मतलब 500 व्यू यानी जेबे नहीं करै छै वीडियो ज्यादा। के व्यूजे नहीं जाइ छै। तब अहाँ सब शेयर करबै तकर बादे जाके हमरा आरके चैनल पर व्यू जेतै, आगे बढ़तै चैनल। और एनाहिते पेज पर भी यूट्यूब अगर फेसबुक पर देखै छियै तऽ फेसबुक पेज पर भी एनाहिते अहाँ सब शेयर करबै तकर बादे जाके व्यू बढ़तै आगे। और फेसबुक पेज पर 2-2 गो पेज छै, एगो छै डीवीजी मैथिली वैंस के नाम से और एगो डीवीजी मैथिली ब्लॉग्स के नाम से जी। तऽ दुनू पर अहाँके कॉमेडी वीडियो मिल जायत देखे के लेल। आ इंस्टाग्राम आर पर भी मिल जायत हमरा सबके वीडियो। तऽ जे सब जहाँ देखै छी वहाँ शेयर मारू। और यूट्यूब पर खासतर हमरा आरके व्यू नहीं जा रहल है, तऽ किनको पास सोल्यूशन छै तऽ एकर जानकारी हमरा सबके कमेंट में दऽ दू, ताकि हम यार ओहि चीज के सरिया लू। 2 साल प्लस से मेहनत कऽ रहल छियै, कोनो वीडियो के दू और हजार, एक हरेक हजार, चीज हम यार पाँच सौ। प्रयास के लिए लावे के, माइक भी ले लिए, कैमरा भी ले लिए, गाड़ी तक भी, यानी फील्ड में जाके काम करे के लेल गाड़ी भी ले लिए, लेकिन तभी हम यार सक्सेस नहीं भेलिए लाइन में। तऽ अहाँ सब कोनो आइडिया बताउ कि उ लाइन के ज्वाइन करी हम सब, या नहीं तऽ इहे लाइन के हमरा सबके आगे बढ़ाउ। जी बिल्कुल, यूट्यूब तऽ बहुत बड़ा समुन्दर छै और हमरा से पैघ पैघ क्रिएटर सब मतलब यूट्यूब पर छथिन, तऽ सबसे आग्रह छै कि मतलब कुछ आइडिया बताउ। 2 साल 2.5 साल से हमहूँ मेहनत कऽ रहल छियै एहि फील्डमे और तरह तरह के वीडियो सब देलियै या सीजनमे देलियै या बहुत ही अच्छा अच्छा वीडियो सब देलियै या, और वीडियो हमर सबके रन नहि कऽ रहल छै। बहुत बड़ी दुख के बात तऽ इएह छै जे 2.5 साल के मेहनत और प्लस एक एक शेयर कऽ देबै ने अहाँ सब तऽ हमरा आरके चैनल जरूर चलतै। खाली अहाँ सब शेयर नहि करै छियै, कमेंट नहि करै छियै, खाली शेयर कऽ दियौ दोस्त महिम के साथ, जिनका साथ शेयर करैके शेयर कऽ दियौ। जे चैनल वाला भाई देखै छै थोड़ा सा कम्युनिटी मारि देबै तऽ हमरा आरके चैनल आगे बढ़ि जेतै। जी बिल्कुल, देखियौ और अहाँके एकटा शेयर, एकटा लाइक, एकटा कमेंट कोई भी क्रिएटर चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, उनका एगो हौसला के काज करै छै और उनका आगे बढ़ावे के काज करै यौ, छै। देखे में पैसा नहीं लागै छै, खाली अहाँके एकटा शेयर हमरा आरके मोटिवेट करतै कि आगे तरह तरह के वीडियो बनाबे के प्रयास करबै। प्रयास करबै। लेकिन अहाँ सब कंजूसी कऽ दै छियै थोड़ा सा कि हमरा सबके मनोबल के तोड़ि दै छै पूरा। वीडियो देखै छियै, टच कऽ के छोड़ि दै छियै, वीडियो चलि नहि पा रहल छै, वीडियो के व्यूज नहि आबि रहल छै और मेहनत करै छियै। और सबसे पहिले बात तऽ अहाँके क्वालिटी पर भी ध्यान दै छियै, क्वालिटी पर कैमरासँ वीडियो शूट करै छियै, माइक छै, मतलब वीडियोमे जे जे कमी बुझेलै ओ कमी पूरा केलियै, ओहिके बावजूद वीडियो नहि चलि रहल छै। इएह बड़ी दुखके बात छै। आओर अपन मैथिलीके, आओर हालाँकि बहुत आदमी कहबो केलकै कि मैथिली लैंग्वेज अहाँके नहि चलत, आओर सएह नजर आबि रहल यऽ। मैथिली लैंग्वेजके कहीं देखे नहि रहल छी सुरसार। 2 सालसँ मेहनत कऽ रहल छै एहि फील्डमे, लेकिन तैयो विश्वास छै आइ नहि काल्हि अहाँ सब जरूर सपोर्ट करबै। एहि चलते कतेक दिन हमरासँ खपा रहबै अहाँ सब, आइ नहि काल्हि जरूर सपोर्ट करबै, अहाँ सब पर विश्वास यऽ। आओर काज हम मैथिलीमे ही करैत रहबै, ना कि मतलब आब कौआ देखियौ अगर अपन मोरके पंख भाषामे लगा हमे लेतै तऽ ओ मजूर नहि बनि जेतै। तैँ लऽ के हम मैथिलीसँ मिथिलासँ छी तऽ मैथिलीमे ही वीडियोमे काज करबै, आओर आशा करबै कि अहाँ सबके बीच नीक नीक कंटेंट लाबैके, आओर अहाँ सब खूब प्यार आशीर्वाद दियौ, छोट भाइके सपोर्ट करियौ। अहाँ सबसँ एतबे रिक्वेस्ट यऽ। 2 साल 2.5 सालके मेहनत छै, अगर एहि तरीकासँ हमसब छोड़िके चलि जाइ छियै तऽ तब तब बुड़ि गेलियै, किछु हाथ नहि लगलै, किछु हाथके तऽ दूरके बात छै, अहाँके प्यारो आशीर्वादके लायक नहि रहबै। तऽ चलू, जय मिथिला जय मैथिली। वीडियो देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब लाइवके केने यहीं बिना पर ही नहि जाउ। खतम करै छियै हमसब। आओर अहाँ सब अगर लास्टमे देखै छियै तऽ वीडियोके शेयर जरूर कऽ देबै। जे वीडियोके शेयर करू, दोस्त सब तक पहुँचाउ जे नीक चीज पर काज कऽ रहल छै, आओर देखू खूब, अपन लैंग्वेजके सपोर्ट करू, ताकि अपन लैंग्वेजमे भी कुछ अलग अलग चीजके एतै। मतलब मैथिलीमे भी आब बहुत लोकके मुँहसँ सुनि गेलै मैथिली लैंग्वेज चलबे नहि करतै, चलबे नहि करतै, चलबे नहि करतै। आओर शायद मिथिलाके आब छियै आदमी सब अगर जुड़ल छी मिथिलाके तऽ एक बार देखा दियौ मैथिलीके पावर की होइ है, ताकि ओहि आदमी सबके हम यार मुँह तोड़ जवाब दऽ मुँह तोड़ सकैए जवाब दऽ दियै जे कि कहै मैथिलीमे भी छथिन वीडियो चलि कि सकै छै। मैथिली अहाँके लैंग्वेज नहि चलत, हुनका बता दियै केना नहि चलतै। हमहूँ मैथिल छियै, ओहो मैथिले छथिन, लेकिन ओ एतेक जरूर कहि देने छथिन कि मैथिली लैंग्वेज बाबू नहि चलत, एहिके जगहपर अहाँ दोसर लैंग्वेजपर काज करू, भोजपुरीमे करू, मगहीमे करू, आओर हिन्दीमे करू, दोसर लैंग्वेजपर काज करू, ओ अहाँके चलत। लेकिन हम आर सोचै कि नहि, अहाँके कहली ने कि कौआ अगर मजूरके पंख लगा लेतै तऽ ओ मजूर नहि भऽ जेतै, तऽ वएह बात छै। हम अगर मिथिलाके छियै तऽ मैथिलीमे ही वीडियो शूट करबै अहाँ सबके लेल। तऽ चलू लाइवके करै छी विराम। जय मिथिला जय मैथिली, धन्यवाद।